प्रयागराज महाकुम्भमे काल्हि सोमदिन सेहो होयत अमृत स्नान। बसंत पंचमीक अवसर पर होबयवला ओ स्नानक विशेष महत्व भेलाक कारणे लाखोक भीड़ फेर पहुँचि गेल अछि। कुम्भ भरि जतय-ततय भक्तजनकेँ देखल जा सकैत अछि। मोना पंचमीक अमृत स्नानसँ पूर्व भगदड़ भऽ गेल छल, जाहिमे 30 सँ बेसी व्यक्तिक मृत्यु भेल छल। तेँ पुनः ओहन घटना नहि होइक, प्रशासन गंभीरतापूर्वक काज कऽ रहल अछि। उत्तर प्रदेशक मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ स्वयं कुम्भ मेला घुमि अवस्थाके निरीक्षण कयलनि अछि। संतगण हुए, कल्पवासी हुए, देश-विदेशसँ आयल श्रद्धालु आ विदेशी पर्यटक, हरेकके सुरक्षा सुविधा सुनिश्चितता पर मुख्यमंत्री जोर देलनि अछि। शोभायात्राक रूट आ समय हुए वा सामान्य स्नानार्थीक आवागमनक मार्ग विशेष सतर्कता अपनाओल जा रहल अछि। त्रिवेणी संगमक ओ स्थान जतय गंगा, जमुना आ पौराणिक सरस्वती नदीक संगम होइत अछि। मान्यता अछि ई पावन संगममे डुबकी लगौलासँ सभ पाप धोआ जाइत अछि आ मनके शांति भेटैत अछि। त्रिवेणी संगममे यमुना आ गंगाक मिलनसँ साफ रूपसँ देखल जा सकैत अछि। मुदा सरस्वती नदी नहि देखाइ दैत अछि। ओ अदृश्य अछि। हरेक 12 वर्ष पर प्रयाग, हरिद्वार, उज्जैन आ नासिकमे सँ कोनो एक स्थान पर लोक जमा होइत अछि आ नदीमे पवित्र स्नान करैत अछि। कुम्भक शाब्दिक अर्थ घैला, सुराही, बर्तन अछि। ई वैदिक ग्रन्थमे पाओल जाइत अछि। एकर अर्थ बराबरक पानिक विषयमे वा पौराणिक कथामे अमरताक बारेमे बताओल जाइत अछि। कुम्भ पर्वक आयोजनाकेँ लऽ कऽ दू-तीन पौराणिक कथा प्रचलित अछि, जाहिमेसँ सर्वाधिक मान्य कथा देव-दानव द्वारा समुद्र मन्थनसँ प्राप्त अमृत कुम्भसँ अमृत बुन्द खसऽसँ लऽ कऽ अछि। जतऽ-जतऽ बुन्द खसल छल, ओतऽ-ओतऽ कुम्भ होइत अछि।